आइ हम बनबै छी नया चीज कटलेट। ई बियाह सबमे बनै छै, तऽ ई चीज हम घरमे बना रहल छी। तऽ एहिमे आलू उबाललहुँ हँ, एहिमे चुकुन्दर छै, एहिमे आओर सामान सब देबै। आब एहिके हम बना रहल छियै। एहिमे तेल धऽ देलियै, जीर देलियै, ई आद आ लहसुनके पीसल अछि से धऽ देलियै, ई हरियर मिरचाइ छै, ई प्याज, प्याज भुजा गेल, चुकुन्दर आब इहो भुजा गेल। आब ई देबै मटर, इहो भुजा गेल। आब एहिमे देबै उबालल आलू छै से, हरदि, नून, धनी, मिरचाइ, गरम मसाला। आब एहिमे 1 चम्मच आमचूर धऽ देबै, 1 दियौ या आधा दियौ, खट्टा ज्यादा नहि होबाक चाही। आ बढ़िआँसँ एहिके मिला देबै, अखन थोड़े देर भुजा देबै। एहिमे हम चूड़ाके फुला कऽ रखने छलियै, चूड़ा से छै। आब एहिके बढ़िआँसँ मिला देबै। धनी पात सेहो ओहिमे धऽ दै छियै। आब धनी पात धऽ देलियै आ बढ़िआँसँ एहिके मिलेबै। तऽ एहिके आलू जे एहिमे छै सभटाके गुड़ि देबै बढ़िआँसँ। ताहिमे हम करछ लऽ कऽ गुड़ि देलियै। आब ई मसाला बनि कऽ तैयार भऽ गेल अछि, कटलेटके मसाला। आब एहिके निकालि दै छियै आ ठण्डा दै छियै, तहन बनेबै। आब एहिके हम बना रहल छियै। एहिमे ई कटलेट बना रहल छियै। एहिमे जए डिजाइनके मोन हुए, जते रङ्गके ओते रङ्गके बना लेब। ई पूरा बना कऽ हम राखि देलियै। आब एहिके हम बनबऽ जाइ छियै। आब ई रिफाइनोमे बना सकै छी आ तेलोमे। ताहिमे हम रिफाइन धऽ देलियै। ई मैदा अछि। आब एहिमे नून धऽ दै छियै, कमे कऽ देबै, आधा चम्मच। आब एहिके पानिसँ घोरि देबै बढ़िआँसँ। एहिमे पानि धऽ देलियै, आब बढ़िआँसँ एहिके घोरि देबै। आब एहिके ज्यादा नहि मोट घोरब, नहि ज्यादा पातर घोरब। एहिमे ब्रेड छै, एहिके हम सेक कऽ पीस देने छलियै। आब एहिमे डुमा डुमा कऽ बढ़िआँसँ आब एहिमे धऽ देबै। एहिके अहिना मिलेबै तऽ एहिमे पूरा चिपकि जेतै। आब गरम भऽ गेलै, एहिमे छानि दै छियै। एहिके बढ़िआँसँ चिपकि गेल छै। आब एहिके उल्टा देबै, छानऽमे कनि कड़ा होबऽ देबै आ बढ़िआँसँ एहिके निकालि लेब आराम आरामसँ। अभी कटलेट बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। अहिना बना कऽ खेबै, बहुत नीक लागत, बहुत टेस्टी लागत। हमरा लगै वीडियो अहाँ सबके जरूर पसन्द आयत। अहाँ सब ई वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।